काकी छथिन? काकी नहि छथिन आंगनमे? आउ ये कनिया इम्हरे, देखियौ ने दूटा कुम्हर है चार पर आ काटि देलियै। भोरमे यो सान के भुरुकबा उगल छलखिन आ पछबा रौ नहि छलैया, आ जखने कुम्हर कटलियै कि जरलावा के देखियौ पुरबा बहऽ लगलै बसात, आ मेघो टिकराइ छै, झाँप तोप करै छै, की हेतै नहि हेतै, भदवा लागि गेलै। दुइएटा कुम्हर छलै आ हमर बड़की दियादनीके एकदम नजर टिकल छलैया जे दऽ देत हमरा लऽ कऽ। कहबी तऽ नहि छै कनिया, डाइन नीक आ डाहि नहि नीक, से हमर दियादनी डाहि छथिन। बैसू, भदवा लागि गेलै। आब तऽ कहै छी ई पियर दह दह के कहै छै, निक्कर दैया फोपड़ी लागि जेतै। आ सोचने रहौं जे रौद कड़ा छै तऽ उज्जर दप दप हैत कुम्हरौरी। सब शौखमे सधोर भऽ गेलियै कनिया। बैसू ने। नहि बैसबनि काकी, छौड़ीके रातिसँ बोखार नीक कऽ तेज छै, देह लहरि रहल छै आ भरि देह काकी एहने एहने ढर्रा फोकाके उदरि गेलैया। कनि चलथुन ने, देखिहथिन, आँखि मुन्ने छै, निबुद्ध भेल छै। बौआ बौआ टोकै छै, बैसतो नहि छै। कनि चलत तऽ देखिहथिन। कनिया अहाँ आगाँ बढ़ू, अबै छी पिट्ठे पर हम। कुम्हार तऽ जे भेलै ओते महग उड़ीदके दालि लेने छलहुँ घाटि लए, ओहो बेकारे गेलै। कुम्हरके जे पानि रहै छै ताहिमे जे मैल कपड़ा दै छै, निक्का झलकि जाइ छै। एकटा बेडशीट छै बड्ड गन्दा, ओकरा ओहिमे डुमा दै छियै आ चटेलहुँ हम। बढ़ू आगाँ। आवत काकी, देखथुन ने पड़ल छै। गे बौआ गे, उठी ने, कनि दाइ एलखिन हँ, कनि देखऽ दहुन ने। गे बौआ, छोड़ि दियौ कनिया, नहि उठबियौ, एखने बुझाइया आँखि भरमलैया। देखिए ये, ई तऽ पूरा देह ढोडला उतरल छै। ई तऽ माता छथिन ये कनिया, तऽ साक्षात माता छथिन। तऽ की करियै काकी, हॉस्पिटल लऽ जइयै? नहि, हॉस्पिटल किया लऽ जेबै? एकटा काज करू कि नवका जाजिम ओछा दियौ बेड पर, आ बेडके मोख लग थोड़े नीमके झाड़ी आनि कऽ टाँगि दियौ, आ उएह नीमके झाड़ीसँ देह पर होंकबै, ओहिसँ ठंडा ठंडा बसात लगतै। एखन देहमे ओकरा नीक लहरैत हेथिन। आ हे कनिया, नून नहि खाय लए देबै, दूध भात दूध रोटी जे खाय सएह सब देबै। आ घरमे पियर लाल कपड़ो नहि पहिरब, आ किचनमे तेल नहि छन सही होय, नहि तरकारीमे हरैद देबै, आ नूनो नामे मात्र कनिए देबै। बड़ परहेज होइ छै एहन माताके। काकी, तरकारीमे जे हरैद दऽ देबै या फोरन जे आवाज करतै तऽ ओहिसँ एकरा की हेतै? कनिया, घरमे माता अबै छथिन तऽ ई हरैद तरैद तेल तेल छनाबैतमे से माता आओर तमसा कऽ बड़बड़ा कऽ निकलि जाइ छथिन, तैँ लोक नहि करै छै। साफ सफाइके कनि विशेष ध्यान होइ छै। आ भोर साँझ जे घरमे एतै मोख लग जल देबनि। काकी, कते दिन तक ई सब करऽ पड़तै परहेज? ये कनिया, 5-7 दिनमे चलि जाइ छथिन, 5 दिन पर तेल चढ़ि जाइ छियै आ 7 दिन पर। जाहि हिसाबे कम हेथिन ओहि हिसाबे तेल जाहि दिन चढ़तनि ओहि दिन नीम पात हरैद पीस कऽ भरि देह लगा कऽ नहा एतै आ तखन तेल तेल लेतै। हे कनिया, एखन अहूँ सर्फ साबुन तेल तेल नहि लगेबै, नोचै छै ने। हँ, ई सब जे करबै तऽ आओर बड़बड़ा कऽ तमसा कऽ निकलथिन, ई सब नहि करबै। आ पुसनाके नहि जाय दियौ, लसेरवला होइ छथिन, एक दोसरमे पटै छथिन। कि जे दिन तेल चढ़तै ओहो दिन अनूने देबै खाइ लए कि अगला दिनसँ नून देबै? ये कनिया, हमर सब धियापुताके होइ छलथि हेँ, आ खास कऽ ई चैती घरही माता अबै छथिन आ इएह सब कऽ कऽ ठीक भऽ जाइ छलखिन हेँ। ओहि बेर दिल्लीमे रहौं से हमर पोतीके कोदबावला छोटका घमौरीवला नहि होइ छथि, से भऽ गेल रहथिन। पोतीके लऽ कऽ एलथि देखबै लए, देखथुन की भऽ गेलैए। हम कहलियै कि तऽ साक्षात माता छथिन। से एना ई 10 रङ्गके बतेले, जेना एखन अहाँके कहलहुँ हेँ। लेकिन आइ काल्हिके मौगी सबके तऽ सोहाइ नहि छै। पटदही घरवलाके कहलकै, नहि नहि, इन्फेक्शन भऽ गेलैए, लऽ जइयौ डॉक्टर लग। डॉक्टर लग हमर बेटा लऽ गेलै आ एक पोलोथीन दवाइ देलकै आ कहलकै चेचक भऽ गेलैए। 7 दिन 8 दिन दवाइ खेलकै, एकटा मलहम देलकै लगबै लए, तखन जाकऽ ओ आराम भेलै। अपन मिथिलामे इएह सब कऽ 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 टोना टापर कऽ लोक ठीक कऽ लै छलथि माताके।